अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। आब अङ्गूठनके मन्त्र दऽ रहल छी, से मन्त्र ध्यानसँ सुनब आ ध्यानसँ सुनि कऽ नहि पढ़ल हैत तऽ यूट्यूब खोलि लेब। अङ्गूठि कऽ जखन पानि पियब तखन ई मन्त्र 3 बेर पढ़ि लेब आ पानि पीब लेब। भाय बहिनके रिश्ता सब दिन पक्का रहत। की कहै छै, घरवाली घरवलाके रिश्ता सब दिन पक्का रहत। एहि रिश्तामे मजबूती लबै छै मन्त्रसँ। तऽ सुनू मन्त्र जे सुनबै छी से सुनू। घैलाके अङ्गूठन सोनाके गेरुलिया, बहिनके अङ्गूठन भाय। घैलाके अङ्गूठन सोनाके गेरुलिया, घैलमे जाबे अङ्गूठनिया नहि देबै ताबे ओ गुरकि जाइ छै। घैलाके अङ्गूठन सोनाके गेरुलिया, बहिनके अङ्गूठन भाय। अङ्गूठीके पानि अहाँ पिबियै यौ भैया, सदाए रहब बड़ पाय। अङ्गूठीके पानि अहाँ पिबियौ यौ भैया, सदा ही रहब बड़ पाय। अङ्गूठीके पानि अहाँ पिबियौ बहिनिया, सदा ही रहब बड़ पाय। ई 3 बेर मन्त्र पढ़ि लेब। घैलाके अङ्गूठन सोनाके गेरुलिया, बहिनीके अङ्गूठन भाय। अङ्गूठीके पानि अहाँ पिबियौ यौ भैया, सदा ही रहब बड़ पाय। ई अङ्गूठनके पानि अङ्गूठन कऽ कऽ अङ्गूठन टाइममे जहन पानि अङ्गूठि कऽ पीबऽ लागब तऽ ई मन्त्र जरूर 3 बेर पढ़ि लेब आ तखन जाकऽ अहाँ पानि पीब लेब। सदा खुशी मंगल रहब, मंगलमय रहब, सब गोटा जिन्दगी जियब खुशीमयसँ, मंगलमय जियब। एहि वीडियोमे इएह छलऽ। अपने सबके हम जे मन्त्र दै छी से कतहुसँ लाबि कऽ नहि दै छी, पतरासँ देख कऽ, किताबसँ देख कऽ तखन मन्त्र दै छी जे सबके कल्याण होइ एहि मन्त्रसँ। हमरा कि सबके कल्याण होइ, सङ्गे सङ्गे हमरो कल्याण होइ, विश्वके कल्याण होइ। विश्व रहतै तब ने हमहूँ रहबै। सबके कल्याण होइ। आ हमरा अबैत अबैए किछु नहि, से बात बुझि लिअ। अहाँ जे सोचब जे हमरा किछु अबैए, चाहे बड्ड पढ़ल लिखल छी, हम किछु नहि पढ़ल लिखल छी। तऽ माता रानी जे कहै छथिन राधा रानी बाजऽ लए, से हम बाजि दै छी, अहाँ सबके सहयोगसँ बाजि दै छी। मन्त्र नीक लागत चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माता दी।